आउ, चलू चलू चलू। चलू ने यौ, चंदा तऽ झरबे नहि केलैया, एखन तक पूरा भेबे नहि केलैया। की करब, ई जे छै भोसड़ी वाला, भोसड़ी वाला नहि जे भटियारा चचा छै। हँ, आइ 5 रोज से कह रहल है कि आइ दै छी चंदा, आइ दै छी चंदा, आइ दै छी चंदा, आ सार एको रुपया नहि। आइ लऽ कऽ छोड़बै, चलू। बस बस, आइ कुछो हो, सरस्वती पूजा के चंदा लेबे के छै तऽ लेबे के छै। चलू चलू। हँ। की गो काका? चाचा प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। आइ 5 रोज से अहाँके पास गेलहुँ, अहाँ कहै छी आइ काल्हि, आइ काल्हि, आइ काल्हि। अब तऽ सरस्वती पूजा काल्हि सरस्वती पूजा छै, बताउ। अहाँ कहलियै कि हम पाइ देब, तऽ अहाँ चंदा दियौ ने जल्दी से, 500 जल्दी टका कर दियौ। है। हँ। टाइम नहीं है, मूर्तियों आन के बैठबा पड़तै। कहने छलियै दऽ देबऽ चंदा, हम चंदा में टाइम नहीं लगेबा, दऽ देबऽ। हाँ, कहने हाँ, छलियै हाँ। तोरा सबके कि नहि कहने छलियै? हाँ, कहिया कहने। देबै? आइ हम दैये के विचार में तोरा छलियै चंदा। बुढ़ा भाई चंदा मिल जेतै, ठीक? हाँ, देते। हाँ। देते। हाँ हाँ, ला, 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 ला। बात सुन ने, बात जल्दी सुनबह कर। तब ने हमर बात सुनबह। वएह चंदा वाला बात कहै छियै। की बाजू? हम चंदा दै के विचार में छलियै। हाँ। राति में जब 10 जे टपले, हमर परू खुलि गेलै, परू खुलि गेलै, सबटा दूध पिया गेलै। आब तऽ घरे से घाटा ले गेल, आब केना करब हम? हम अहाँ सबके कते बेर कहलहुँ कि हम चंदा दऽ देब तऽ दऽ देब ने चंदा। कहिया देब यौ? सरस्वती पूजा खत्म हो जेतै ओकरा बाद देब चंदा के? अपन कहलहुँ ने जे हमरा घटना भऽ गेलै रातिमे। ई घटना भेल कि जानबूझ के दुर्घटना करबेलियै अहाँ? हम आब की जान गेलियै केना भऽ गेलै। अहाँके ई हमरा सबके कोई मतलब नहीं, कोनो हाल में पाई लेके जाए के है। हाँ, नहीं तो इस साल भटियारा चचा दोबारा हाथ नहीं लगे वाला। नहीं लगे वाला। बौआ, हम पहुँचा देबा, हम पहुँचा देबा। नहीं नहीं नहीं, पाई चाहिए हमरा, पाई दे के जाओ। जल्दी कर, लाब, लिख देलियै। ए दादा, कहाँ निकलिए? भटियारा चचा 501 रुपया। हाँ, बस बस कम। ई सब नहीं माने वाला छै, जुगाड़ भेज देते हैं। लेकिन हमहूँ छी एक नंबर के भटियारा। चंदा नहीं देबो तऽ नहीं देबो, तऽ की कल जागरण। की भेल? एगो काम कर। हाँ हाँ। जते बाकी छै एन्हर ओन्हर, सबटा चंदा चिट्ठा तू कऽ ले। अच्छा। आ शाम तक हम तोरा पहुँचा देबो चंदा। ए, ई कोन बात भेलै? अरे हम अपने नेने आयब, अहाँके दऽ देब। आइ यौ, जब हम एतऽ आबै छियै तऽ नार अहाँ देबे नहि करै छियै, तऽ ओतऽ जाके केना अहाँ हमरा दे देबै यौ? आब केना कहबो हम? हमरा व्यवस्था नहीं भेल छै, हम एहिठाम छी, तोरे सब संगे छी। तऽ जल्दी कतऽ से लेबै? एतऽ से जेबै तब ने करा। लेबै। एतऽ से हम कतौ जेबै तब ने व्यवस्था करबै। जल्दी जोगाड़ कऽ के लाब। हम तऽ काल्हि चलि जेबै कुंभ के मेला, काल्हि आयब तऽ ले बात के ढेला। हाँ बौआ, चल आबिया तू साथी। हाँ, हम पहुंचा देबो साँझ में। बोकरिया? तोरा के एकदम भैंसी क्रिया, भैंसी क्रिया। पक्का? एकदम पहुंचा देबै। पक्का पहुंचा हम दिया। चंदा कहीं नहीं देबै। अरे बाप रे, सरस्वती माता के चंदा देबै की? ए भटियारा चचा, अहाँके बारे में बड सुनले छियै। सुनै नहीं छियै नहीं, गलत लेकिन। सुनैत हेबै। हँ। हम तऽ बहुते ईमानदार लोग छी, दऽ देब। तऽ ठीक छै, साँझ तक अहाँ सब दे दिन देबै ने? ठकऽ। हाँ, हाँ, ठीके है, हाँ, कोनो हाँ। बात नहीं। दोसरो ठके छै। की करबै आब? साँझ के नाम पे हो तऽ चाले चलू ने दुकान अच्छा पर। चलू, ई घर सब लऽ लहिए। कुट्टी काटि दै कनी। हाँ। तब भऽ जेतै। अच्छा। चलू। ठीक है तऽ हे भटियारा काका, साँझ में पक्का। एकदम एकदम। हाँ, याद हाँ, हाँ, राखब हाँ। बात के। ए, पहुँचाइए दिह। हाँ। अच्छा। हे, अहाँके इंतजार करब। हाँ। हम तऽ जायब काल्हि कुंभ के मेला, अहाँ सब ले बात के ढेला।